अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत असक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन सँ फिलिपियो की पोथी के चारिम अध्याय के अध्ययन आरंभ कऽ रहल छी। एहि अध्याय में हमरा लोकनि देखब जे मसीही जिंदगी जीबाक लेल सामर्थ्य हमरा लोकनि कोना कऽ पाबि सकैत छी। तें आजुक हम जे शीर्षक चुनलहुँ हँ ओ थिक मसीही जिंदगी जीबाक लेल सामर्थ्य। हमरा सब प्रथम अध्याय में देखलहुँ हेँ जे मसीही जिंदगी जीबाक दर्शन, आ तकरा बाद देखलहुँ हेँ जे मसीही जिंदगी जीबाक इनाम, आ एहिसँ पहिने देखलहुँ हेँ मसीही जिंदगी जीबाक तरीका। आर अब हमरा सब एहि चारिम अध्याय में देखब जे मसीही जिंदगी में सामर्थ्य, अर्थात बात बड स्पष्ट भऽ जाइत अछि जे अहाँक सामर्थ्यक आवश्यकता अछि, हमरो मसीही सामर्थ्यक आवश्यकता अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहक सामर्थ्य हमरा सभक जिंदगी में आबैके तहने हमरा लोकनि मसीही दर्शनके अपन अपन जिंदगी में लागू कऽ सकैत छी आ तकरा लऽ कऽ आगाँ बढ़ि सकैत छी। यह अछि नीक जिंदगी जीबाक सामर्थ्य, अर्थात सार्थकता। आब अहाँ कहबै यौ अहाँ सोझे कहै छी जे यह अछि नीक जिंदगी जीबाक सामर्थ्य आ तकर सार्थकता। आगाँ एना सुनियौ कि सामर्थ्य जहन अहाँक मसीहके भेट गेल, अर्थात जहने अहाँक जिंदगीमे प्रभु यीशु मसीहके सामर्थ्य आबि गेल, अहाँक जिंदगी सार्थक भऽ गेल, अहाँक जिंदगी खूब नीक जकाँ सवारत भऽ गेल। तऽ जीवन निरर्थक नहि करियौक, किएक तऽ जीवनक सार्थकता प्रभु यीशु मसीहक संगे अछि आ जीवनक निरर्थकता प्रभु यीशु मसीहके बिनु जे अहाँ जिंदगी जी रहल छी ओहिमे अछि। आ जँ सामर्थ्य नहि रहत तऽ इनामक की फायदा हैत? मानि लियौ अहाँक लगमे इनाम अछि, मुदा जँ अहाँक लग सामर्थ्य नहि अछि तहन अहाँ ओहि इनामक प्रयोग अपन जिंदगीमे नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ मसीहक सामर्थ्य अहाँक लगमे नहि अछि। सोझ गपमे एना बुझियौ कि मानि लियौ अहाँक लग खूब नीक नीक चीज वस्त्र अछि, मुदा तकर उपयोग अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। अहाँक आगूमे खूब नीक नीक भोजन परोसल अछि, मुदा अहाँक पेट ठीक नहि अछि बा अहाँक पेटमे अतेक सामर्थ्य नहि जे अहाँ ओहि सभटा भोजन वस्तुके पचा सकी, तहन ओहि नीक भोजन वस्तुसँ अहाँके की फायदा? आब तऽ अहाँ बुझि गेल होबेक कि मसीहक सामर्थ्यक बिनु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग इनामो अछि तऽ तकर प्रयोग नहि कऽ सकलहुँ हेँ। तेँ मसीहसँ सामर्थ्य प्राप्त करनाइ अहाँक लेल बड्ड आवश्यक, बड्ड जरूरी भऽ जाइत अछि। आ इएह कारण छल जाहिसँ पवित्र आत्मा अपन सामर्थ्यक एहिठाम एहि रीतिसँ सदुपयोग कऽ रहल छथिन। तेसर अध्यायक एक पदमे एहि बातक बखान कयल गेल छैक आ तकरा बाद एहि बातक आर स्पष्टताके साथ आगाँ बतायल गेल अछि। जँ अहाँ प्रेरितक पोथीक दिस अपन ध्यान लऽ जायब तऽ पायब कि जहन हुनका सभक मध्यमे पवित्र आत्मा के सामर्थ्य उतरलैक तऽ हुनका सभक जिंदगी धन्य धन्य भऽ गेलनि। तहन हम विश्वास करै छी जे मसीह मे भऽ कऽ हमरा सब सब किछु कऽ सकैत छी। एक बेर आर ध्यान दियौक, तहन हम विश्वास करै छी जे मसीह मे भऽ कऽ हमरा सब तहन सब किछु कऽ सकैत छी। तहन ओ हमरा सभक सामर्थ्य प्रदान करऽवला छथि। एहि अध्याय मे हमरा सब देखब जे आनंद शक्तिक सोता अछि। ध्यान दियौक, एहि अध्याय मे हमरा सब सेहो देखब जे आनंद शक्तिक सोता अछि, प्रार्थना शक्तिक लुकायल विधा अछि। आ यह विधा मनुख के पवित्रताक दिस, सामर्थ्यक दिस आर प्रभु यीशु मसीहक नजदीकी मे लऽ जाइत अछि। आनंद शक्तिक सोता अछि। तैं हे हमर प्रिय भाइ सब, जाहि बात में हमर जी लागल रहैत अछि, जे हमर आनंद और मुकुट होइत अछि, हे प्रिय भाइ सब, प्रभु में एहि तरह स्थिर रहू। एहि बातक एहिठाम संत पौलुस फिलिपियो के विश्वासी सँ बाजि रहल छथि। पद 1 में अध्याय भेल 4। हमर आनंद और ओकर मुकुट अहाँ देखलहुँ हैं, ई दुनू बात मसीह के सामर्थ्यक साथ अहाँके जिंदगी में भऽ जायत। अहाँके जिंदगी में ई जुकुत भेटत कि अहाँ मसीह के सामर्थ्य के देख कऽ आगाँ जा सकलहुँ हैं, आगाँ बढ़ि सकलहुँ हैं। किएक तऽ ओ एहिठाम भाइ सभक मसीह के लेल जीत चुकल रहैत, मसीह में जीत चुकलाक रहैत, आर जीत चुकलाक बाद ओ हुनकासँ सामर्थ्य प्राप्ति के लेल प्रार्थना कऽ रहल छथि। आनन्दक कारण यह अछि जे ओहिठाम समस्त बातमे मसीहके एकता तक बातक ओहिठाम बतायल गेल अछि। ओ फिलिपियोके विश्वासीके कतेक मसीहमे प्रेम राखैत छलाह, एहि बातक एहिठाम वर्षक बतायल गेल अछि। अर्थात फिलिपियोके विश्वासी हुनक बड हृदयक नजदीकीमे छलाह, तैं प्रभुमे ओ बड तेजीसँ बनल छलाह और आगाँ बढ़ि रहल छलाह। हे हमर प्रिय भाई, आ यह बात अब पौलुस इफिसियोके विश्वासी सँ बाजि रहल छथि, अर्थात पूर्ण रीतिसँ ओ सहायताके बातक एहिठाम बाजि रहल छथिन। अपन प्रभुमे बनल रहू। इफिसियो 6 अध्याय के 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहि बातक बतायल गेल अछि मसीही विश्वासी में, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छथि, हुनक मनुखत्व मसीह जकाँ रहबाक चाही, यीशुक जकाँ रहबाक चाही, यीशुक जकाँ प्रेम करऽवला रहबाक चाही। किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि। एहि बातक सेहो ध्यान आ स्मरण रखबाक अछि। हम यो आदियाक सेहो बुझैत छी और मनुखेके सेहो बुझैत छी जे ओ सब प्रभुमे एक मन रहैक। एहि बातक एहिठाम ओ पद 2 मे फिलिपियोक विश्वासीसँ बाजि रहल छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ देखियौ फिलिपियोक पोथी 4 अध्याय के 2 पद। आ एहि परिस्थितिमे आबि कऽ कलीसियाके एहि बातमे एकटा महान सामर्थ्यक बात बतायल गेल अछि। ओ अपन कथाके एहि रीतिसँ बताओल जा सकैत अछि। मुदा ई बात बड उत्तमतामे अछि, विनय करऽवला अछि, मनुखक क्षति एहिमे नहि थिक। आ संत पौलुस एहि बातक अपन कथाके बता सकैत छथि जे ओ प्रभुमे बड आभार व्यक्त करऽवला मनुख रहथि आ मसीहमे अपन कथाके बड व्यापित दृष्टिकोणसँ ओ बताबैत रहथिन। अर्थात अहूँ एहि बातक अपन प्रभु यीशु मसीहमे खूब व्यापित रीतिसँ बता सकैत छी। एहि बातक बतायल सेहो जा सकैत छै। मसीहके अपन जिंदगीमे चुननाइ, मसीहके अपन जिंदगीमे चिन्हनाइ ई महान सत्यक उजागर करैत अछि। ओ अपार भेद जे अहाँके हृदयमे अखन धरि छल कि हमरा सब प्रभु कोना चिन्हब, एहि कारणे अहाँके जिंदगीमे ओहि बातक केबाड़ खुजि जायत आर अहाँ प्रभुके आ हुनक सतके चिन्ह जेबैक। आर हे सच्चा सहकर्मी, आगाँ संत पौलुस बाजि रहल छथिन, हे सच्चा सहकर्मी, हम तऽ अहूँसँ विनती करैत छी जे अहाँ ओहि तरहक स्त्रीके सेहो सहायता करब, किएक तऽ ओ सब सुसमाचारक प्रचारमे हमरा संगे परिश्रम कयने रहती, जिनहक नाम जिनगीके पोथीमे लिखल गेल छनि। एहि बातक अहाँ एहिठाम 3 पदमे पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। हमर इच्छा अछि जे हमरा संगे एहि पदक अहाँ पढ़ियौक, हम अहाँके लेल पढ़ि रहलहुँ हेँ। कोनो कारणे जँ पोथी नहि अछि तऽ कोनो बात नहि, ध्यान दऽ कऽ सुनियौ। पद 3 के अध्याय अछि 4। आर हे सच्चा सहकर्मी, हम तऽ अहूँसँ विनती करैत छी जे अहाँ ओहि तरहक स्त्रीके सेहो सहायता करब, किएक तऽ ओ सब सुसमाचारक प्रचारमे हमरा संगे परिश्रम कयने छलीह, जिनहक नाम जिनगीके पोथीमे लिखल गेल छनि। पद 3 एहि बातक बताबैत अछि जे प्रथम शताब्दीके कलीसियामे, ध्यान दियौ, पद 3 एहि बातक बताबैत अछि जे प्रथम शताब्दीके कलीसियामे स्त्रीक बड महत्वपूर्ण स्थान भेटल रहनि आ ओ सब सुसमाचारक प्रचारमे बड महत्वपूर्ण स्थान राखैत छली, अर्थात हुनका बड नीक स्थान भेटल रहनि। फिलिपियोके विश्वासीके महिमामे रहलाके बाद, अर्थात फिलिपियोके विश्वासीके मसीहके महिमामे रहलाके बाद एहि कथाके वृत्तात्मक दृष्टिकोणसँ ओहिठाम बतायल जा सकैछ जतय मसीह स्वयं ठाढ़ भऽ कऽ एहि बातक स्पष्ट करैत छथि। ओ अपन बातक एहिठाम बड स्पष्ट भावसँ बताबैत छथि। पौलुस आगाँ कहैत छथि जे बहुत स्त्रियो सब हमरा सुसमाचारक प्रचारमे सहायता कयने छलीह। अन्ततोगत्वा फिलिपियोक कलीसिया आ पौलुसक आनन्दक कथा एहिमे सन्निहित अछि कि ओ दोनो मिल कऽ प्रभु यीशु मसीह के सुसमाचारक के प्रचार कऽ रहल छथि। आब आजुक वचनक आगाँ बढ़ाबैत हमरा लोकनि एकटा बातक आगाँ देख सकैत छी जे बात हम कहब कि एहि पोथी के सबसँ महत्वपूर्ण बात अछि। एहिठाम हमरा लोकनि देखी पहिने तकर बिन्दुके, तकर विचारधाराके, तकर परिदृश्यके आ तकर स्थितिके। ध्यान देबैक, स्थिति बड खराब अछि। एहिठाम संत पौलुस एहिठाम बन्द छथि, ओ जेलमे, मुदा जेहलसँ बैस कऽ ओ एहि बातक बता रहल छथिन। ओ रोमी जेलमे खूब तकलीफ उठा रहल छथि, एहिके बादो ओ अपन आनन्द व्यक्त कऽ रहल छथि आ अहाँके आ हमरा बता रहल छथि कि हमरो सब प्रभुमे आनन्दित सैद घड़ी रहि सकलहुँ हेँ। ओ कहै छथिन कि प्रभुमे सदा आनन्दित रहू, हम फेरो बाजैत छी जे आनन्दित रहू। एहि बातक एहिठाम फिलिपियोक पोथी 4 अध्याय के 4 पद मे बतायल गेल अछि। एक बेर आर अहाँ हमरा संगे एहि पदक देखियौक। जँ अहाँक लग पवित्र शास्त्र बाइबिल अछि तऽ देखियौक आ नहि तऽ खूब ध्यान दऽ कऽ सुनियौक। ओ कहैत छथि कि प्रभुमे सदा आनन्दित रहू, हम फेरो बाजैत छी जे आनन्दित रहू। फिलिपियोक पोथी 4 अध्याय आ तकर 4 पद। ई आदेश वा अध्यादेश मसीहके अछि, कोनो पौलुसक नहि अछि। एकटा विश्वासीक अछि, विश्वासीक लेल अछि। ओ बाजि सकैत छथि जे मसीहमे सर्वदा आनन्दित रहबाक लेल ई बातक बाजल जा सकैछ। परमेश्वरमे सबठाम आनन्दित रहबाक कारण यैह थिकै। हमरा सब जहन परमेश्वरमे आनन्दित रहबाक बातक विषादक नहि बुझैत छी तहन सार्वभौमिकताके नहि बुझि सकलहुँ हेँ। ध्यान दियौक, जहन हमरा सब मसीहमे रहलाक बादो कोनो बातक नीक रीतिसँ नहि बुझि सकैत छी तऽ ई सार्वभौमिक सत्य अछि कि आन लोक एहि बातक नहि बुझि सकैत छथि। जँ अहाँ स्वयंके एहि बातक लेल ठाढ़ करैत छी कि मसीह थिकहुँ हेँ आ एहिके बादो जँ अहाँ एहि बातक नहि बुझैत छी तेकर मतलब इएह भेल कि अहाँ एखनो अपन प्रभुके, अपन उद्धारकर्ताके, अपन यीशुके, अपन सृष्टिकर्ताके नहि चिन्हलहुँ हेँ। दुख रहैक वा सुख रहैक, अहाँ प्रभुमे बड वा सदिखन आनन्दित रहि सकलहुँ हेँ। आवश्यकता अछि कि जिनगीमे दुख विषादक लऽ कऽ अपन माथा पर लऽ कऽ नहि चली, मुदा ओहि दुख विषादक अपन बगलमे राखियौक, अपन जेबीमे राखियौक कि ठीक अछि कि अहाँ हमरा संगे छी तऽ रहू, मुदा हमर जेबीमे रहू, हमरा माथा पर नहि रहू। और अहाँक सर्वदा आनन्दित रहबाक अवस्था इएह थिक। जँ अहाँ ई बात अपन प्रभु यीशु मसीहक संगे सीख लेलहुँ हेँ तऽ जिनगीके कोनो परिस्थितिमे, बहुत पैघ सँ पैघ दुःखक परिस्थितिमे, पैघ सँ पैघ विषादक परिस्थितिमे, पैघ सँ पैघ खिन्नताक परिस्थितिमे अहाँ आनन्दित रहि सकलहुँ हेँ। एहिठाम संत पौलुस एहि बातक बता रहल छथि। ओ रोमी जेलमे बैस कऽ फिलिपियोके विश्वासीके बता रहल छथिन कि हमरा सभक आवश्यकता अछि कि हमरा सब मसीहक संगे रही, जाहिसँ हुनक बातक, हुनक आनन्दक हमरा लोकनि सीख सकी। यह बात आनन्दित रहना है प्रभु के जिंदगी में हुनक नजदीकी में अयबा के परिस्थिति के बखान करैत अछि जे पवित्र आत्मा के काज अहाँ के जिंदगी में भऽ रहल अछि, किएक तऽ ई पवित्र आत्मा के फल अछि। मसीही जिंदगी में कोनो आनंद नहि रहत जँ अहाँ के जिंदगी में शक्ति आ सामर्थ्य नहि अछि। ध्यान दियौक, मसीह के जिंदगी में अर्थात मसीही जिंदगी में कोनो आनंद नहि रहत जँ अहाँके जिंदगी में शक्ति आ सामर्थ्य नहि अछि। आ एहिके बादो अहाँ अनुभव कऽ सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अहाँके संगे छथि आर हर तरहक परिस्थिति में अहाँ हुनका संगे आनंदित भऽ सकलहुँ हेँ। शक्तिक अपन विधात्मक प्रभाव होइत अछि। ध्यान दियौ, कोनो शक्ति के अपन विधात्मक प्रभाव होइत अछि। ओ प्रभुमे ओहि कथाके अहाँ बुझबाक लेल जहन अहाँ परमपितासँ ज्ञान मांगबैक, जहन अहाँ परमपिता परमेश्वरसँ एहि बातक बुझबाक लेल प्रार्थना करबैक, तऽ प्रभु यीशु मसीहक आत्मा अहाँक जिंदगीमे काज करत आर अहाँ ओहि बातक बड स्पष्टताक साथ खोलि कऽ देख सकैत छी, बुझि सकैत छी। एहि सम्बन्धमे बतायल जा सकैत छै जे मसीही जिंदगीमे जँ आनन्द नहि अछि तऽ शक्ति कतऽसँ प्राप्त हैत। ध्यान दियौ, एहि सम्बन्धमे बतायल जा सकैत छै कि मसीही जिंदगीमे जँ आनन्द नहि अछि तऽ शक्ति कतऽसँ प्राप्त हैत। आ एहन किछु कथा अछि जाहि बातक ओ अहाँके अन्दरमे प्रकट करताह। ओ चाहैत छथि आ प्रभुमे अपन कथाके अहाँ स्पष्ट करू, किएक तऽ ओ आनन्दित करऽवला प्रभु थिकाह। किएक तऽ संसार एहि बातक बड स्पष्टताक साथ बता रहल अछि, तहन अहाँ किएक नहि बता सकैत छी? सबसँ नीक बात अछि कि हमरा सब प्रभुमे आनन्दित रहबाके प्रयास करी, तहन प्रभुक आनन्द हमरा सभक जिंदगीमे आबि जायत। आ इएह बात एहिठाम संत पौलुस फिलिपियोके विश्वासीके बता रहल छथि, जे फिलिपियो कलिसियामे जतेक लोक छलाह हुनका एहि बातक ओ बता रहल छथिन। कलिसिया शब्दक तऽ अहाँ बुझिते छी, जतऽ प्रभु यीशु मसीहक विश्वासी सब बैस कऽ प्रार्थना करैत छथि ओहि झुंडके कलिसिया कहल जाइत अछि। एहि बातक तऽ अहाँ जानिते छी। आ जाहि भवनमे लोक बैस कऽ प्रार्थना करैत छथि तकरा अहाँ प्रार्थना भवन बाजि सकैत छी बा कलिसिया भवन बाजि सकैत छी। परमेश्वरक महान दास अपन अनुभवमे एक बातक बताबैत छथि, ओ अछि जे एकटा विक्रेता हुनका आबि कऽ एकटा छोटटा सामान दऽ देने रहथि, किएक तऽ हुनक पत्नी ओहि आदमीसँ किछु ने किछु रोज कीनैत रहथिन, तैं ओ ओहि अधिकारसँ आबि कऽ हुनका दऽ देलखिन। ध्यान दियौक, तैं ओ ओहि अधिकारसँ हुनका आबि कऽ दऽ देलखिन। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि प्रेमक जबरदस्ती। ध्यान दियौक, प्रेमा आलापक जबरदस्तीमे ओ सामान हुनका आनि कऽ दऽ देलखिन, किएक तऽ हुनक पत्नी ओहिठाम ओहि कालमे हुनक घर पर नहि रहनि। हुनका हाथमे ओ थमा देलखिन आ ओहिठामसँ ओ चलि गेलाह। आ एहि बातसँ ओ बड्ड आनन्दित भऽ गेलाह, किएक तऽ ओ जानैत रहथि कि एहि घरमे हम जहिया आबै छी हम कहियो निराश भऽ कऽ नहि जाइत छी। एकटा छोट वस्तु, 2-4 टकार वस्तु ओ बेच कऽ कतेक आनन्दित भेलाह। आब सब ठाम जा कऽ बजलाह कि ओ तऽ आइ नहि छली, मुदा हुनक बर रहनि, हुनक पति रहनि, हुनका हम दऽ देलियनि, मुदा ओहो लऽ लेलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत छोट छोट बातमे अहाँ लोगक लग सेहो आनन्द बाँटि सकलहुँ हेँ। मुदा एहि आनन्दक अहाँ अनुभूति तहने कऽ सकैत छी जहन अहाँ वास्तविक रूपमे अपन उद्धारकर्ता, अपन यीशु मसीह, अपन सृष्टिकर्ताक संगे रहैत छी। इएह चिन्ह अछि कि अहाँ प्रभुमे आनन्दित रहैत छी। मुदा प्रभुक लोक पवित्र आत्माक आनन्दक नहि बुझैत छथि से गप नहि, मुदा प्रभुक लोक कहियो कहियो कोनो तरहक परिस्थितिमे पड़ि कऽ पवित्र आत्माक आनन्दक एम्हर ओम्हर कऽ दैत छथि। अपन बातक एहिठाम सिद्ध करबाक लेल लोग अपना अपना दिससँ तर्क देत, कारण ई छल, कारण ऊ छल। एहि तरहक बहाना मसीही जिंदगीमे नहि करबाक चाही। मानि लियौ अहाँसँ गलती भेल, अहाँसँ भऽ सकैछ, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि प्रभुके मालूम छनि कि हमरा सब तऽ माठे छी आ माठक सबटा गुण हमरा सभक हृदयमे अछि, तैं पिता परमेश्वरसँ माफी मांगियौक कि हाँ प्रभु, हमरासँ गलती भेल। बस एतबे करबाक अछि, ओ अहाँके माफ कऽ देताह। आत्मासँ बड आनन्दित रहू, यैह बात भऽ सकैछ। परमेश्वरक धियापुताक जिंदगीमे हुनक आनन्द सदिखन हुनक बाड़ीमे विद्यमान रहैक, यैह हुनक प्रार्थना छनि, यैह हुनक इच्छा छनि, यैह हुनक दिलके आशा छनि, यैह हुनक दिलके अरमान सेहो छनि। संसारक लोक बहुत टाका खर्चा कऽ कऽ आनन्दक प्राप्तिक इच्छा राखैत छथि, मुदा टाका मात्र खर्चा कयलासँ अहाँके आनन्द नहि भेटत। एहि बातक अनुभूति अहूँके हैत। हम बहुत गोटेक जानैत छी जिनका लग प्रभु बहुत टाका देने छनि, बहुत धियापुता सेहो देने छनि, मुदा खाली टाका खर्च कऽ कऽ ओ आनन्द नहि कीन सकैत छथि। यैह बातक एहिठाम संत पौलुस बता रहल छथिन कि जहन प्रभुके प्यार, प्रभुके सामर्थ्य अहाँके लग अछि तहने अहाँ ओहि आनन्दके बुझि सकलहुँ हेँ, आ जँ परमेश्वरक सामर्थ्य नहि अछि तऽ अहाँ ओहि आनन्दके नहि बुझि सकैत छी। प्रभुमे सदा आनन्दित रहू, किएक तऽ प्रभुक आनन्द अहाँक शक्ति बनि जायत। ओ आगाँ कहैत छथि कि प्रभुमे सदा आनन्दित रहू, किएक तऽ प्रभुक आनन्द अहाँक शक्ति बनि जायत। ई उक्ति पवित्र पोथी बाइबलक एकटा महान विद्वानक छनि। पुनः हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुमे जे केओ छथि, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहक संगे अपन जिंदगी बिताबैत छथि, हुनका हृदयमे सत अर्थमे आनन्द रहैत छनि। हम पुनः कहैत छी जे प्रभुमे सदा आनन्दित रहू। दुनिया दोसर रीतिसँ आनन्द मनेबाके प्रयास करैत अछि वा कऽ रहल अछि। ओ आइके बादो खुशीक अवसर वा आनन्दक काल कहैत छथि, मुदा एहि रीतिसँ ओ कहियो वास्तविक आनन्दक प्राप्त नहि कऽ सकलाह वा एहि रीतिसँ केओ वास्तविक आनन्दक प्राप्त नहि कऽ सकैत छथि। बहुत लोक किछु कालक लेल एहिठाम अहाँ बुझबै जे मधु पी कऽ आनन्द मनेबाक प्रयास करैत छथिन, मुदा की वास्तवमे हुनका आनन्द भेटैत छनि? ओहि आदमीसँ अहाँ जा कऽ गप करियौक तऽ अहाँ पायब कि हम आनन्दित वास्तवमे नहि होइत छी, खाली किछु कालक लेल हम मतवालापनमे चलि जाइत छी, हमरा स्मरण आ याद नहि रहैए। लोक किछु कालक लेल चलचित्र देख कऽ एहि दुआरे आनन्दित मनाबैत छथि वा आनन्दित होइत छथि कि चलू किछु काल कटि जायत। ओ वास्तवमे कहियो अहाँके आनन्द नहि देत। आनन्द मनेबाके मिथ्या साधन एहि संसारमे बहुत किछु अछि, मुदा आनन्द मनेबाक ओहि मिथ्या साधनक दिस स्वयंके कहियो नहि लऽ जाउ आ नहि लऽ जेबाके प्रयास करियौक, किएक तऽ ओ सभटा वस्तु जे सांसारिक थिक तकर सत्यानाश भेनाइ बड़ जरूरी अछि। ओहि वस्तुके सत्यानाश भऽ जेतैक आओर वास्तवमे अहाँके हृदयमे आनन्द नहि आयत, वास्तविक आनन्दसँ अहाँके कहियो भेँट नहि हैत। बहुत लोक बहुत प्रकारसँ आओर तरह तरहक विधाके अपना कऽ अपन आनन्दक प्राप्तिके महिमा आओर बाटक खोजैत छथि, मुदा वास्तविक शान्ति प्रभुमे रहलाक कारणे होइत अछि। हमरा लोकनि बुझि गेलहुँ हेँ कि वास्तविक आनन्द की अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर दिन भेँट हैत। जेना अहाँ सब पाती हमरा एहिठाम लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।